रे ई छौरा तऽ कथी कहै छै बियाह के लागी पूरा जिद बांधि देने है के पता नहीं कमाई ने धमाई कथी करू बोल ना। बाबू ई जे कही बियाह क दियो लागी त कनिया जे अतै त ओकर खेबा खर्चा के जोड़तै? कमाई ही हिनकर बेटा। ओकर तऽ हम सब चलाबै छियै आ ओकरा परिवार के के चलेतै? चलेबो तू? आ तोरा कोनो बियाह करे के ये जिया अखने ओकरा अखने बियाह करे कम कह ना 3 साल लागी विदेश जतै, विदेश सब से कहा देबै बियाह। ए अपन बियाह भऽ गेलो तऽ जाय कमला। रे चुप न, बड़ भाई से केना बात करे छे? मथार मर गेलो तब ने बियाह कर देलु तोरा भैया के। हम उ सब कुछो नहीं जानै छी, हम शादी करबो तऽ करबो। देखथुन बाबू केना बाजिए छोटका, आ हमहू जेहन से कह लगबै। नहीं, मुंह मुंह से मार के बजबे के ना बजबे तू रे, बजबे के ना बजबे। सार तोरा अभी बियाह करे के एज पकड़ू रे, हैं बियाह करबे तू अभी बियाह करबे? हौ कह दो बेचारा के पासपोर्ट बनवाबे पे कहे तो कह हम दे छी ढेवा पासपोर्ट बना के जतै आ विदेश से तो बियाह होते न तो नहीं होते बियाह। रे ठीक है ना कहै छौ भौजाई, भाई भौजाई हेबे हो आ तू कहीं के विदेश चल जेबे 5 साल के लागी कमाई के लागी, कमा करबे तो बियाह करबे तो नहीं हेतौ। अच्छा तो ठीके है, हमरा से हाथ धो रहा है, हम जहर मार खा लेबो नहीं तो रेल में कट जाए। रे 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 सर केकरा धमकी दै छी तू? केकरा केकरा धमकी दै छी? हम अपना बाप के धमकी दै छी। देख, रखबे तू, देखबे का दै छी हम? हम तू नहि रे कथी तोरा दिल के भर के गाम में तोरा भड़का दे रे? सर, बियाह हमरा करबे के लगलै। भड़का? ये झगड़ा कैला करे छी बाबू? एकरा बियाह है करे के मन है त करवा दो, ये अपन बहू के संभालित रह। रे बैठ ना। हे बैठू कथी? देखू तो सार केना बाजी छै। तो ठीक सुन तो नहीं होई तो करवा ने दे हम। एकरा पूर्व के मन से है। सही बात बाजी छी बाबू, तो ओकरा धपारू। देखै छी, देखै छी कि केना बाजी छै। रे करा दियो बियाह, नहीं कोनो बात, कर अपन बहू के उ हां संभाल। बियाह करे दियो, तेरे कोनो कपड़ा दुकान में लड़की टांगल उतार के बियाह करा देबै कि खोजे पड़ते बियाह करे के लागी? बाबू खोजे जा। खोजबाहु तब ना मिलता। रे बूढ़ भ गेली हम, हमरा चाहते बियाह भयो जते तो ठीके न रहते। ए तोहर मन कह दिया छोरा के हम दुश्मन छियै, तू जे मर जेबो त छोरा के बियाह नहीं हम करबै। ठीक है, तोरा जे जे मन हो से से करा आ कुछो जे होतो आ हमरा जे कहबा तै दिन में तोरा हम देखबो। रे कुछो नहीं होते, वो अपन परिवार लके अपना जीते। हाँ हाँ वो अपने परिवार लके वो जीते आ हम एकर खेबा खर्चा जोड़त रहबी अकेले जिंदगी भर। नहीं हमरा तो कुछो नहीं फुराइयो। आ ठीक है, बिहे बियाहे लागे ते लोहा लड़ाई होई ना ये। हां उ गोलटनमा काका नहीं रहा? हां। केकरा का दू लड़की देखने है, जाओ ओकरे से एक बाजी बातचीत कर ले। और गुलटनमा के दूरा पर एकरा लागे तू हमरा पठाबो जा गुलटनमा के दूरा पर। रे तो जो न की भ गेलै। ठीके है। हां ठीक है, कला रे रह बियाह करे लागे मन जे उतावला भेल अब आ नहीं जे कमेलकै आ नहीं जे बहू के देखलखिन ना त बहू के ससारबा एकरो ससारबी हम। सारा गेलै से गेलै है, कोनो काम कौड़ी के न है, की करी? जाइ छै गुलटनमा भैया घरे। भोरे से उठी छी तऽ हमरा देख के चैन न रहे। भोरे से उठली तऽ घर अंगना बहारली, बर्तन मजली, खाना बनैली आ भर दिन हम काम करते के करते रही। एगो बुढ़बा है जे दुख दरुना हो गेली ओकरा और हमरा सेवा करे में हम लाग जाइत रही। कथी कहू, हम मन पर उतर होके रह जाए घर में। एगो माल जाली बकरी पठरू भर दिन केव मेव करते के करते रहे। गुलटनमा भैया जाओ। नहीं है काका उ घरे, कहू के ना कोनो काम है? हे कनिया की कहिया, हमरा तऽ कार नहीं होल जाइया। चलो ना काका तो बैठो ना। चल बैठो काका। कहलिएगा जे कहने रहे ना ओहिमे सब रेडी भऽ गेलै, राजी खुशी भऽ गेलै के। बियाह के बात कहै छथिन काका तऽ कऽ लेथिन ने, बड्ड नीक लड़की अइ आ ओकर बुद्धियो विचार बहुत बढ़िआँ अइ आ ओहनो अहाँके बेटा जरे उ लड़की बहुत मैच करत। हाँ कनिया, जे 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 कहने है 2 लाख रुपया, एक बेर सोना, एकटा साइकिल, ओ बात सब तो याद है ने? हाँ काका, वो बात सब तो हमरा याद छिते है, बेटी वाला तो वो अपने से कहले है। हाँ कनिया, पंडित जी से भेटले या तो कहल के बियाह पंचमी दिन के मुहूर्त बड़ बढ़िया है तो वही दिन रह देते। तो हो काका अहाँ जाओ, हम अहाँ के घरे समाज बैठा देबै। ठीक है कनिया। आजू जनकपुर में मारवा बरसो हरे हरे बांसवा के मारवा। बाप रे बाप, कुछो देलकै ये एगो है पेटी पकड़ा देने आ पठा देने लग। वाह एगो देखू ने मोटरी दऽ देने या। तऽ ई अहाँ पूछू ना। आ या है एगो हमरा है पैंट शर्ट के कपड़ा देने आ बुढ़वा के धोती आ कुर्ता के कपड़ा भऽ गेलै। ए चुप न कनिया, तो सब कते बजै ए छै। हो कोन खराब बात कहै छौ तोरा? चुप तै। तऽ ढौआ है गति ने तऽ कथी लके सामान देतै? अरे। ढौआ लेतै आ सामानो लेतै कांदो। तो तोरा बियाह में जे नहीं कुछो देलकै तो बजलियो कुछो। एहन बातो नहीं बजतै। से हम कहि देली बाबू ई बियाह सम के घर में हमर बाप एते एते मोट के दहेजो देले है आ देखू घर खोल के कांदन सम्मान नहीं देने है, बेसी बजे हमरा ल। रे रे कोई न चुप रहतो। हम नहीं कहबो, जेहन तोहर करनी तेहन तोरा कहै छौ। रे नया कर कुटुंब के हम कहिए कटिक से कह ललके नहीं तऽ देलके। नया कर कुटुंब के नहीं कुछो कहबो तऽ नया कर कुटुंब के हिम्मत केना भेलियै? जे चीज सरकार ने से देबो पड़लै ना। रे जे देने है नहीं देने है, अब तो ही में ना उ चौरा जानते उ खुश रहते तो लेबे से। कैला नहीं छोटका बेटा के दो चाहे नहीं दो कोनो मतलब नहीं, लेकिन हमर बाप मतार जे देने रहे दहेज में 3200 वाला साइकिल से तो एकर छोटके बेटा ने तोड़ फाड़ के बेच देलकै आँय कि हम से बेच लिए। हे कनिया तू कते हल्ला करे छै एगो साइकिल के खातिर। आई हो साइकिल साइकिल जे कहै छौ उ सार सबके एक रति दिमाग भेलिया कते बेस्ती बात रही कने वजह भोज में बरियतिया के गांव वाला सबके। गोर लगे। खुश रह भैया, गोर लगे। खुश रह, खुश रह। गोर लगे। यौ हमरा रहू जाऊ ओइ बहमाइला ओकरे गोर लागब आ गोर धरिया धरब हमरा नहीं लागू। हो भैया कथी भेली भौजी के कैला एना बजै छै हमरा पर? ए कथी भेली जे हमरा कैला से पूछै छै? पूछी ने बाबू के, उ जे ने वाह हौ करबै ने हमरा नहीं को को कह। अरे गोर लगाय के दे पड़लू। गोर लगाय देने होते हजारी पाँच सौ या गइन क। सार गोर लगाइयो फुकैले कर जाते करवाए ले गोर लगाइयो फुकैली हो गोर लगाइयो दो यालो। रे चुप न तब दो डर के धिया पुता त हम कथी करियै? धिया पुता है कहा दुनी। ओकर भाई गोर लाग लेल की त दो ये जाओ जाओ जो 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 तेरा तक हेबा बहु माई। ए चुप न कनिया नया धाया बजित रहै छी हल्ला त चिल्ला नहीं करा न। पायरा तक छी या रास्ता तक छी इहे कहतै। ले। के कहतै हैं ई कहतै त जाऊ कहू का। ए हे भगवान कथी बजी बाबू वही ओकरा से बेसी त मन बेसी उतावला त एकरे होई है। ने तो दुनु जागरा लड़ाई करम अबै छी। हां कैला ने अब साइड लगतै। ए तो ओय हमरा केला बजी बाबू ला त कथी कहियै? कथी सोचती बाबू? कैला बाबू के बियाह नहीं भेल रहै से? बाप रे बाबू के बियाह भेलै त बाबू माई ले 6 महीना के बाद भेंट कर गेलै। हां त यही ले खड़ा थी जे 6 मिनट के बाद चल जतै। बेसी न ल बजे। सॉरी त हमरो भंडा फोड़ देही। हम तो 6 में तू नहीं 6 सेकंड में हमरा से भेल उतावला रह भेल। हाय हमर घर वाला घंटा के घर वाला। सर हम कत्तो जाओ अब तो सुतू में हमरा दिक्कत होते। रे रे भौजाई के कनका जल खाई लके लोटा लके अथी कथी कहै छै भौजी वाला घर में पठवा। अरे बाप रे बाप कते गमकी छी कोन सेंट मारने। हम नहीं कहियो सोचने रही कि हमरो बियाह हेतै। सोच के तो पूरा देह के रुआ खड़ा हो रहा है। कथी कहै छी हम पसंद छी। अरे बाप रे बाप हमरा बड मन छला कि हमरो बियाह होय आ हम अपना घर वाली जरे आई हाथ में हाथ फाड़ा बांध के आ जनकपुर घूमे जाए, जानकी माई के दर्शन करी, भाट भटेनी घूमी आ घुपचुप खाए आ मूंगफली ओकरा मुंह में हम आ हमरा मुंह में उ धरे। है सुनू ना हम तो अपन सब ख्वाब अहाँ ला शेयर कर देली, अहूँ के आप कोनो कोनो ख्वाब होते हमरा ला शेयर करू ना। कहला कि अपनी दुनू कोई किताब जीवन भर के मित्रता भ गेलै। आप तो अहाँ हमर जीवन संगनी भ गेली, हमरा नहीं कहब त केकरा कहब। हम नहीं सोचले रहली कि हमर भैया आ हमर बाबू हमरा ला अतेक सोची छै। कहियो नहीं सोचले रहली कि अहाँ जैसन सुंदरी हमरा मिलत। हम अहाँ के पाके धन भ गेली। सुनू ना ए हम बुझ गेली अहाँ के मुँह देखाइ चाही ल के आयल छी। कहली कि आब हम हटाउ। भौजी भैया बाबू दौड़ा हो केकरा से बियाह हम सब कथी भेलै केला गमा गई ये बौआ ये कथी भेल ये कथी भेलै बाजो ना कनिया। बड़ बढ़िया छलै हंसी खुशी से हमर मुंह देखते मात्र डरा गेलै। ए तोहर मुंह देख के बेहोश भ गेलै या भन्ने भेलै कोढ़ीबा के मर त गेबे नै केलै अखने। कहै छली नहीं बियाह कर लागी त शौक लागल छलै आ भले ही एहन बुढ़वा ही लड़की खोज ले बढ़िया से उठाबो हम कथी करियो बेटा लेखा पोसैया ये उठू ना।